नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचै। और हम किछु अहाँसँ 2 पॉइंट या 2 लाइन हम कहऽ चाहै छी कि जँ किनको माध्यमिक और उच्च माध्यमिक स्टेट के 2023 के मेटेरियल चाही, यूनिट बाय यूनिट, एक यूनिट से सबटा यूनिट तक अहाँके मेटेरियल उपलब्ध भऽ जायत, तऽ हमरा नीचाँमे देल गेल डिस्क्रिप्शनमे नंबर अछि आओर थंबनेल पर सेहो नंबर अछि, ओहिपर कॉल करू। अहाँ सबके मात्र जे छै से कम से कम टकामे अहाँके सबटा मेटेरियल उपलब्ध भऽ जायत। ताहि लऽ कऽ अहाँ सब देर नहि करू, मेटेरियलके लेल सम्पर्क करू। चलू आगू हम बढ़ै छी। आजुक वीडियो भऽ गेल अहाँके माध्यमिक स्टेट 2023 के ई अहाँके पेपर भऽ गेल। पेपर भऽ गेल आधारभूत भाषा, इकाई भऽ गेल 11 भऽ गेल 11, और एहिमे पोथीके नाम भऽ गेल रघुवंश। दूटा पोथी अछि, रघुवंश आ पुरुष परीक्षा। तऽ जाहिमे हम रघुवंश पर जे छै से अपलोड कऽ दै छी। पूरा मेटेरियलके लेल अहाँ सब हमरा से एक बेर जरूर सम्पर्क करू। ई V V I objective question भऽ गेल। हम एक एकटा जे छै से क्वेश्चन पर जे छै से डिस्कस कऽ दै छी। देखियौ एतऽ पहिल क्वेश्चन भऽ गेल, स्कंधक माता के थिकी? तऽ पार्वती। दोसर भऽ गेल, यमराजो किनका पर प्रहार करबामे समर्थ नहि? तऽ धेनु नंदिनी पर। तेसर भऽ गेल, माया के द्वारा किनकर परीक्षा लेल गेल? तऽ राजा दिलीपक। चारिम भऽ गेल, राजा दिलीपक कुल गुरु के छलाह? तऽ महर्षि वशिष्ठ। पाँचम भऽ गेल, द्वितीय सर्गमे दोसर कोन ऋषिक नाम आयल अछि? तऽ अत्रि। छठा भऽ गेल, अरुंधति के छली? तऽ वशिष्ठक पत्नी। सातम भऽ गेल, नंदिनी के माया रूप सँ की प्रकट भेल? तऽ सिंह। आठम भऽ गेल, राजा दिलीप के किनका सापसँ संतान नहि होइत छलनि? तऽ कामधेनु। नवम भऽ गेल, राजा दिलीप कतेक दिन धरि नंदिनीक सेवामे रहल? तऽ 22 दिन। दसम भऽ गेल, राजा दिलीप के कतेक दिन पर नंदिनीसँ वरदान भेटलनि? तऽ 22म दिन। एतऽ जे छै से 22 दिन तक जे छै से सेवा केलकनि आओर 22म दिनमे जे छै से हुनका पुत्रवतके जे छै से वरदान भेटलनि। 11म भऽ गेल, राजा दिलीप किनका सौंपि आश्रम गेला? तऽ मंत्रीगणके। 12म भेल, राजा दिलीप के जंगल गेला पर ककर आगि मिझा गेल? तऽ वनक आगि। 13म भऽ गेल, नंदिनी किनकर संतान छली? तऽ कामधेनुक। ओहिके बाद एतऽ देखियौ 14म भऽ गेल, गो सेवा व्रत मे किनका जल पीबाक बाद राजा दिलीप जल पीबैत छलाह? तऽ नंदिनीक। 15म भऽ गेल, गो सेवा व्रत मे किनका बैसला पर राजा दिलीप बैसैत छलाह? तऽ नंदिनी। 16म भऽ गेल, राजा दिलीप किनका सुतला पर सुतैत छलाह? तऽ नंदिनी। 17म भऽ गेल, राजा सुदक्षिणा किनकर सब दिन पूजा आरती करैत छलाह? तऽ नंदिनी छली हेतै एतऽ, छली कियाकि स्त्रीलिंग छै ने, रानी छै ने। चलू एतऽ देखियौ 18म पर आबि जाउ। 18म भऽ गेल, रानी सुदक्षिणा किनकर प्रतीक्षामे ठाढ़ रहैत छली? तऽ नंदिनी। 19म भऽ गेल, रघुवंश द्वितीय सर्गमे कतेक श्लोक अछि? तऽ 75टा श्लोक अछि। ओहिके बाद एतऽ 20म देखियौ, रघुवंशक लेखक के छथि? तऽ कालिदास। 21म भऽ गेल, राजा दिलीपक पत्नीके नाम लिखू? तऽ सुदक्षिणा। 22म भऽ गेल, नंदिनी के छली? तऽ महर्षि वशिष्ठक धेनु। तेइसम भऽ गेल कुमोदर ककर नाम छल? तऽ शिवजीके चाकर, चाकर मतलब नौकर होइ छै। 24म भऽ गेल कालिदासक कोनो नाटकक नाम लिखू, तऽ मालविकाग्नि मित्र। 25म भऽ गेल नंदिनी पर सिंहक आक्रमणक कतेक दिन बाद भेल? तऽ 22म दिन। 26म भऽ गेल नंदिनीके मायक, मायक यानी माताके मायक नाम लिखू, तऽ सुरभिक। 27म भऽ गेल कालिदास विरचित कोनो अन्य महाकाव्य काव्यक नाम लिखू, तऽ कुमार संभव। 28म भऽ गेल अष्टामूर्ति ककरा कहल गेल अछि? तऽ शिवके। 29 भऽ गेल नंदिनी कोन ऋषिके गाय छली? तऽ महर्षि वशिष्ठक। 30म भऽ गेल देवदारू ककर नाम छलैक? तऽ गाछक। 31म भऽ गेल कालिदासक कोन कृति अहाँके पाठ्यक्रममे अछि? तऽ रघुवंश महाकाव्य। आओर एतऽ अहाँके रघुवंशके अलावा जे छै से पूछि लेत तऽ कोन सर्ग अछि? तऽ द्वितीय सर्ग। यदि अहाँके पूछि लेत एतऽ क्वेश्चन कि कालिदासक कोन कृति अहाँके पाठ्यक्रममे अछि, आ एना पूछि लेत तऽ कालिदासक रघुवंश महाकाव्यके कोन मतलब सर्ग अहाँके जे छै से पाठ्यक्रममे अछि, तऽ द्वितीय सर्ग। बुझि गेलियै? 32म देखियौ, रघुवंश कोन भाषाके साहित्यक महाकाव्य थिक? तऽ संस्कृत भाषा साहित्य। तऽ 33 भऽ गेल रघुवंश महाकाव्यमे कतेक सर्ग अछि? तऽ 19 या 19टा। 34 भऽ गेल पयोधरी ककरा हेतु प्रयुक्त भेल अछि? तऽ नंदिनी हेतु। तऽ देखियौ, आजुक वीडियो समाप्त भेल। यूट्यूब पर अहाँके सबटा जे छै से कंटेंट नहि उपलब्ध भऽ पाबै छै, एहिके लेल जे छै से अहाँ सब क्लासो नहि भऽ पाबल, कियाकि समय कम रहलाके कारण जे छै से हम क्लास नहि दऽ पौलहुँ। तऽ ताहि लऽ कऽ यदि अहाँ सबके मेटेरियल चाही तऽ डिस्क्रिप्शनमे हमर नंबर देल गेल अछि, ओहिपर कॉल करू। थंबनेलो पर नंबर देल गेल अछि, ओहिपर कॉल करू। अहाँके कम टकामे, कमसँ कम टकामे अहाँके पूरा मेटेरियल उपलब्ध भऽ जायत। धन्यवाद। प्रयास रहत जँ अगिला जे छै समय बचत तऽ हम अगिला जे छै किछु टॉपिक सब सेहो उपलब्ध कऽ देब यूट्यूब पर। धन्यवाद।